आशा की ज्योत मैथिली कार्यक्रममे हम अहाँके एक बेर आर स्वागत कऽ रहल छी। विश्वास करैत छी जे अहाँ सब खूब नीके सुखे होयब आ परमेश्वरक महिमाके बुझैत अपना जिनगीके बिताबैत होयब। आजुक दिन हमरा सब पवित्र पोथीके एकटा बड्ड महत्वपूर्ण अध्यायक बखान करबाक लेल उपस्थित भेलहुँ हेँ। ओ थिक मरकुसक रचल सुसमाचार तकर पाँचम अध्याय। ई पाँचम अध्याय मरकुसक रचल सुसमाचारक एकटा महान अध्याय थिक। एहि अध्यायमे दृष्टान्तक सङ्गे सङ्गे चमत्कारक विषयमे सेहो अध्ययन कयल गेल छैक, तेँ एहि अध्यायक महत्व आओर बढ़ि जाइत अछि आ एना कहियो ई अध्याय विशेष रूपेँ आओर प्रभावकारी भऽ जाइत अछि। हम जेना आरम्भेमे अहाँसँ बाजि चुकल छी जे मरकुस अपन सुसमाचारमे खूब क्रान्तिकारी ढङ्गसँ, प्रगतिशील ढङ्गसँ अपन सुसमाचारके प्रस्तुत करैत छथि, जाहिसँ हुनक भाय बहिन सुनिकऽ परमेश्वरक दिस घुमैक। हमर भाय बहिन, हमरो सभक यह काज अछि कि हमरा लोकनि परमेश्वरक दिस खूब नीक जकाँ घूमी आ हुनका सङ्गे सङ्गे चली। तहन आउ एहिसँ पहिने कि आर आगाँ बढ़ी, आउ एकटा छोट प्रार्थना कऽ लै छी। हे कृपालु दयालु परमेश्वर, महान परमेश्वर प्रभु जी, हम अहाँके धन्यवाद दऽ रहल छी जे एक बेर फेर प्रभु अहाँ हमरा सबके हमरा सभक जिनगीमे ई अवसर देलहुँ जे प्रभु जी हमरा लोकनि अहाँके वचनक क्रमबद्ध रूपे सीख सकी। प्रभु जी, हमर सब श्रोता भाय बहिनीक प्रभु अहाँ विशेष रूपे दया करू हुनका ऊपर, जाहिसँ प्रभु हुनका मनक जे विषाद छनि, जे तकलीफ छनि, ओहि सबटा बातक अहाँ दूर कऽ दियौक। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। हमर श्रोता भाय बहिन, हम विश्वास करैत छी अहाँ सब पवित्र पोथीके साथ तैयार होयब, तहन एहि अध्यायके अहाँ खोलि कऽ राखने होयब जे हमरा लोकनि आजुक दिन अध्ययन कऽ रहल छी। तहन प्रवधानक हिस्सामे मरकुस अपन सुसमाचारके राखैत छथि आ सबके एहि बातक सुगन्धित ज्ञान दऽ रहल छथि जे अहाँ सब परमेश्वरक प्रेमक सुगन्ध अपना जिनगीमे गमकाबैत रहू, महकाबैत रहू आर दोसरोके एहि सुगन्धक विषयसँ सुगन्धित करैत रहू। प्रभु चाहै छथि कि अहाँके हृदयमे जे परमेश्वरक सुगन्ध आबि गेल अछि, ओहि सुगन्धक अहाँ दोसरो मनुखक ऊपर खूब नीक जकाँ सुँघाबैत रहू, हुनको एहि सुगन्धसँ परिचित कराबैत रहू, जाहिसँ ओ सब परमेश्वरक वचन सुनिकऽ अहाँक दिस आबैक, अर्थात पिता परमेश्वरक दिस, प्रभु यीशु मसीहक दिस घुरैक। पहिल पदमे एहि तरहे बतायल गेल छैक, ओ झीलक ओहि पार गिसोनियोके प्रदेशमे पहुँचलथि। प्रभु हमर एहि विषय वस्तुके दोसर प्रभागक दिस स्मरण करा रहल छथि, अर्थात एहिठाम श्रीमान मरकुस अपन सुसमाचारमे परमेश्वरक ओहि दृष्टान्तक बता रहल छथि जाहि दृष्टान्तक विषयमे हमरा सब गोटे बहुत केओ कम जानैत छी वा एना कहियो ओहि विषयके ऊपर हमरा लोकनि विशेष रूपे ध्यान नहि दैत छी। हमर भाय बहिन, ओ थिक हमरा सभके निजी जिनगी। हमरा सब दोसराके ऊपर अङ्गुरी उठाबैत रहैत छी कि अमुक लोग नीक नहि छथि, हुनकामे ई कमी छनि, ओ कमी छनि, मुदा अपना दिस अपन अङ्गुरीके घुरा कऽ नहि देखैत छी जे हमरामे कतेक कमी अछि। एहि बातक ऊपर श्रीमान मरकुस कहैत छथि कि जँ अहाँ एहि तरहक विश्वासी छी तऽ नीक नहि, अपन कमजोरीके पहिने दूर करू, अपन प्रेमक पहिने बढ़ाउ, तहन अहाँ दोसरा कहियौन कि प्रभु अहाँसँ की चाहैत छथि। जहन प्रभु यीशु नाव परसँ उतरलथि तहन तुरन्त एकटा मनुख जिनकामे दुष्ट आत्मा समायल रहनि कब्रक दिससँ निकलि कऽ हुनका लग अयलाह। देखियौ, प्रभु यीशु मसीह जतऽ जतऽ जाइत रहथिन, ई हुनक सेवकाईके काल रहनि। एहि सेवकाईके कालमे जतऽ जतऽ प्रभु यीशु मसीह जाइत छथि ओतऽ ओतऽ लोकसभ हुनका पछुएने रहैत छथिन। ओ एकटा सामान्य मनुख रहथि, हुनकामे तुरन्त शैतान, एना कहियो एतेक शैतान हुनका सतौने रहथि जाहिसँ ओ मनुख सामान्य नहि रहि कऽ असामान्य बनि गेल छलाह। अखन ओ परेशान छथि किएक तऽ हुनकामे दुष्ट आत्मा समायल छनि, मुदा पूर्व कालमे तऽ ओ एकटा सामान्य मनुख छलाह। ओ आदमी जकाँ पहिने एतेक नीक लोक छलाह सेहो बखान कयल गेल छैक। पवित्र पोथीक एकटा विद्वान कहैत छथि कि ओ मनुख पहिने बहुत नीक लोक छलाह, बादमे जहन हुनकामे शैतान समा गेलनि तहन ओ एकटा खराब मनुख बनि गेलाह। एहि बातसँ प्रभु हमरा सभक एकटा बात सिखाबैके इच्छा राखैत छथि कि हमरो सब खूब नीक लोक छलहुँ हेँ। भऽ सकैछ कि आरम्भक कालमे हमरा लोकनि प्रभुसँ खूब प्रेम राखैत रहौं, मुदा आब हमरा लोकनि प्रेम नहि राखैत छी। वा एना कहियो कि हमरा सभक प्रेममे किछु ने किछु कमी कतौ ने कतौसँ आबि गेल अछि। हमर भाय बहिन, हमर श्रोता भाय बहिन, ई बात नीक नहि अछि। ओ कब्बरमे कतौ रहैत रहथि, हुनका केओ सीकड़सँ नहि बान्हि सकैत रहथि, किएक तऽ हुनका बेर बेर बेड़ी कऽ कऽ सीकड़सँ बान्हल गेल रहनि, मुदा ओ बेड़ीके तोड़ि दैत रहथिन आ हुनका केओ वशमे नहि कऽ सकैत रहथि। ओ सतत कब्रक स्थानमे आओर पहाड़क ऊपरमे चिकरैत रहथि आ स्वयंके पाथरसँ घायल करैत रहथि। एहि बातके हमरा लोकनि 5 अध्यायके 3 पदसँ लऽ कऽ 5 पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। प्रभु यीशु मसीह एहिठाम एकटा बात बताबैत छथिन कि हमरा सब स्वयं शैतानके अपना जिंदगीमे आबैके अवसर दऽ दै छियनि। आब कहबै कि यौ ई कोना भऽ जाइत अछि? ई जाने अनजानेमे हमरा लोकनि ई बात करैत रहैत छी। मानि लियौ भिनसरमे उठि कऽ प्रार्थना करबाक अछि, मुदा हमरा सब उठि कऽ प्रार्थना नहि करै छी। मानि लियौ भिनसरमे उठि कऽ सबसँ पहिले परमेश्वरक वचनक अध्ययन करबाक चाही, हमरा लोकनि नहि करैत छी। मुदा किनकोसँ जँ मिलै छी तऽ हुनका हम पवित्र आत्माक विषयमे, प्रभु यीशु मसीहक विषयमे नहि बताबैत छी, मुदा घरेक विषयमे बतौनाइ आरम्भ कऽ दैत छी। तैँ एहि रीतिसँ शैतान हमरा सभक जिंदगीमे आबैत छथि, हुनका मौका भेटैत छनि आ ओ हमरा सभक जिंदगीमे चलि आबैत छथि। यैह कारण ओ मनुखक संगे रहनि। तहन हम एकटा बात कहब, अपवित्र जिंदगी लऽ कऽ जँ अहाँ जीवन बिता रहल छी तऽ ई नीक बात नहि अछि। मान लियौ अहाँ खूब गरीब मनुख छी, मुदा अहाँक जिंदगी अपवित्र अछि, तऽ ई नहि कि गरीबीक कारणे प्रभु अहाँक उद्धार कऽ देथिन, से नहि। परमेश्वर पवित्रताके प्रेम करैत छथिन, हुनका पवित्रता बड्ड पसन्द छनि। जँ अहाँ पवित्र जिंदगी नहि बिता रहल छी तऽ एहि बातक आशा अहाँ कहियो नहि राखब कि प्रभु अहाँसँ प्रेम करताह। एहिठाम प्रतिष्ठित भऽ सकलहुँ हेँ, अर्थात एहि संसारमे अहूँ प्रतिष्ठा पाबि सकलहुँ हेँ जँ अहाँ प्रभुके स्थान दऽ कऽ जाय देबनि। एना कहियो अपना हृदयसँ प्रभुके लगा लेबनि। जँ अहाँ अपना हृदयमे प्रभुके लगा कऽ राखने रहबनि तऽ ई बात अहाँके जिंदगीमे भऽ सकैछ। हमर भाय बहिन, सर्वप्रथम स्थान अपन जिंदगीमे अहाँ प्रभुके दियौक, तकरा बादे अपन धियापुताके, अपन माय बाबूके वा अपन केकरो निजी लोकके दऽ सकैत छी। मुदा ई बात हमरा लोकनि नहि करैत छी। हमर भाय बहिन, हमरा सब सबसँ बेसी आ प्रमुख स्थान मनुखेके दऽ दैत छी आ प्रभुके दोसर तेसर स्थान पर राखैत छी। तैँ शैतान हमरा सभक जिंदगीमे प्रवेश कऽ जाइत छथि। एहि बातक श्रीमान मरकुस बड स्पष्ट जकाँ एहि दृष्टान्तक माध्यमसँ बता रहल छथिन। हम बड एहि बातक ऊपर कहियो कहियो विचार करैत रहैत छी कि शैतान किएक मनुखक जिंदगीमे एतेक काज करैत अछि। ओ यीशुके दूरसँ देख कऽ दौड़लाह, ओ यीशुके प्रणाम कयलथि, ओ ऊँच सुरमे शोर पारि कऽ कहलनि, हे प्रभु परमप्रधानक पुत, हमरासँ अहाँके की काज? हम अहाँक परमेश्वरक शपथ दऽ रहल छी, हमरा अहाँ दुःख नहि दिअ। किएक तऽ देखियौ, ओहि शैतानके मालूम रहनि कि प्रभु आबि रहल छथिन, अब हिनका सन्मुखमे हम नहि टिक सकब, तैँ ओ हुनक बड़ाइ करनाइ आरम्भ कऽ दैत छी। देखियौ, एहिठाम श्रीमान मरकुस एकटा बातक बड स्पष्ट जकाँ एहि दृष्टान्तसँ सिखा रहल छथि, एहि पदसँ सिखा रहल छथि कि हमरा लोकनि कहियो कहियो अपन जे पैघ छथि, अधिकारी छथि, हुनका खुश करबाक लेल हमरा लोकनि एहि तरहक कथा करैत रहैत छी। हमर भाय बहिन, परमेश्वर एहन कोनो बात नहि अछि जाहि बातक ओ नहि जानैत छथि, किएक तऽ दुष्ट आत्माक एहन कोनो काज नहि छनि जाहि काजक पिता परमेश्वर निरस्त नहि कऽ सकैत छथि। हमर भाय बहिन, एहि बातक जानकारी अहूँके भऽ जायत। प्रभुक स्थितिक जँ जानकारी अहाँ पाबि चुकल छी तऽ हम कहब हुनक संगतिमे अहाँ बनल रहू। प्रभुमे दयालुताके यह कारण रहैक। कहियो कहियो हमरा लोकनि दुष्ट आत्माके स्वयं अपना जिंदगीमे आबैके मौका दऽ दै छियै आ तहन दोख प्रभुके ऊपर लगाबै छियै। तहन यह बुझियौ ई कोन तरहक मानसिकताके लऽ कऽ हमरा लोकनि अपना जिंदगीके आगाँ लऽ जा रहल छी। प्रभु यीशु हुनकासँ पुछलनि, अहाँ के अछि? ओ यीशुसँ कहलनि, हमर नाम सेना अछि, किएक तऽ हम बहुत थिकहुँ। एहि बातक अहाँ नवम पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। अहूँ एहि पदक पढ़ी। प्रभु यीशु हुनकासँ पुछलनि, अहाँक नाम की अछि? ओ यीशुसँ कहलनि, हमर नाम सेना अछि, किएक तऽ हम बहुत थिकहुँ। किएक तऽ हुनका शरीरमे, हुनका देहीमे एक्के नहि मुदा अनेकों शैतान कहियो, दुष्टात्मा कहियो घुसल रहनि। ओ मनुख एहि तरहक उत्तर किएक देलखिन? कारणे ओ तऽ स्वयंमे नहि रहथि, हुनकामे भऽ कऽ दुष्ट आत्मा काज करैत रहथिन। तैँ ओ कहलनि कि जे हम तऽ असगरे नहि थिकहुँ हेँ आ हमरा सङ्गे बहुत लोक छथि। मनुखक जिंदगीमे हमर भाय बहिन एहि तरहक अवसर आबैत रहैत अछि। मनुख कहियो कहियो अपन आत्मामे एहि तरहक विषाद लऽ कऽ चलैत छथि कि ओ परमेश्वरसँ स्वयं के अलग कऽ लै छथिन। तहन दोख परमेश्वरक ऊपर लगाबैत छी आ तकरा बादमे अपन भाय बहिनके सेहो दोख लगाबैत छी कि अमुख आदमीके कारणे हम परमेश्वरसँ अलग भऽ गेलहुँ हेँ। तहन जँ अहाँके पूर्ण नियंत्रण स्वयंके ऊपर नहि अछि तहन अहाँ कोना परमेश्वरक वचनक लऽ कऽ आगाँ बढ़ि सकलहुँ हेँ? दुःखक कालमे, तकलीफक कालमे पिता परमेश्वर अहाँके कहियो असगरे नहि छोड़थिन। एहि बातक परमेश्वरक वचन बड स्पष्ट जकाँ बतायल गेल छैक। पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 10 अध्यायके 12 पदमे बतायल गेल छैक। परमेश्वर कहियो एतेक तकलीफ अहाँके नहि देत जाहि तकलीफक अहाँ सहन नहि कऽ सकलहुँ हेँ। अहाँके सहैसँ बेसी तकलीफ परमेश्वर कहियो नहि देताह आ तकलीफ देलाक बाद तकर निदान सेहो ओ स्वयं खोजि कऽ आनि देथिन। हमर भाय बहिन, की अहाँ एहि बातक बुझि रहल छी? देखियौ, परमेश्वर कहियो अहाँके सहैसँ बेसी तकलीफ नहि देताह। स्पष्ट पवित्र पोथीमे बतायल गेल छैक। ओ यीशुसँ बड्ड विनती कयलथि, हमरा एहि परोछमे बाहर नहि जायब। ओतऽ पहाड़ पर एकटा बड़का सोरक झुंड चरि रहल छलैक। ओ प्रभु यीशुसँ विनती कयलथि और कहलनि, हमरा एहि सुअरमे अहाँ पठा दियक, जाहिसँ हम हुनका भीतर समा जइयैक। प्रभु हुनका आज्ञा देलनि आ ओ शुद्ध आत्मा मनुखमे सँ निकलि कऽ, अशुद्ध आत्मा कहियो मनुखमे सँ निकलि कऽ ओ सुअरीके भीतरमे वा हुनका झुंडमे चलि गेलैक। अहाँ एहि पदक हमरा लोकनि पढ़ि कऽ देखी। प्रभु हुनका आज्ञा देलनि आ ओ अशुद्ध आत्मा ओहि मनुखमे सँ निकलि कऽ स्वरक भीतर आबि कऽ समा गेलैक। एहिठाम प्रभु यीशु मसीह एकटा बड्ड महान घटनाक प्रस्तुतिकरण कऽ रहल छथि। देखियौ, हमरा सभक जिंदगीसँ अशुद्ध आत्माक निकालैक जरूरत अछि। केओ केओ सोचैत छथिन कि हम बड्ड पवित्र जिंदगी बिता रहल छी आ हमरामे कोनो तरहक दुख नहि अछि। हमर भाय बहिन, एहि तरहक सोच नीक नहि थिक। हम अहाँसँ बाजि रहल छी कि जँ अहाँक सोच एहि तरहक अछि तऽ नीक नहि अछि, किएक तऽ एहिसँ प्रभुक आदर आ महिमा नहि भेटैत छनि। मुदा मनुख जातिके पिता परमेश्वर एहि दुआरे सृष्टि करलखिन जाहिसँ ओ हुनका माध्यमसँ आदर आ महिमा पाबैक। मुदा जँ एहि तरहक विचार, एहि तरहक आचरण अहाँक अछि तऽ अहाँ कोना कऽ प्रभु परमेश्वरक आदर दऽ सकलहुँ हेँ? प्रभु मसीहक एहिठाम आलोचना भऽ रहल अछि। अहाँ कहबै जे प्रभुक आलोचना लोक करैत छथि, से बात नहि। एहिठाम समालोचनाक विषय इएह थिक, वा एना कहियौ कि समालोचनाक सिद्धांत इएह थिक कि जँ अहाँ सामान्य जिंदगी बिता रहल छी तऽ अहाँ प्रभुक लग नहि आबि सकलहुँ हेँ। जे केओ प्रभुक लग छथि हुनका जिंदगीमे तरह तरहक तकलीफ आबि सकैत अछि। पवित्र पोथीमे लिखल गेल अछि कि अहाँ पवित्र जिंदगी जँ बितायब तऽ तकलीफक सामना करैए टा पड़त। तहन बहुत केओ कहत कि यौ, तहन किएक हम पवित्र जिंदगी बितायब? किएक नहि हम अपवित्रते जिंदगी बिता कऽ नीक रहब? हमर भाय बहिन, ई अहाँक ऊपर अछि। प्रभु दोनो टा बाट खोजि कऽ राखि देने छथिन, दोनो टा बाट खुजल अछि। आब ई अहाँके ऊपर अछि कि अहाँ कोना कऽ एहि दुनू टा बाटक दऽ कऽ आगाँ लऽ जा रहल छी। एहि तरहक निर्णय लेबैमे अहाँ कतेक ऊँच धरि वा एना कहियौ कतेक वैचारिक रूपेँ समग्र छी वा आगाँ छी, एहि बातक ऊपर अहाँ स्वयं विचार करियौक। हमर भाय बहिन, आजुक वचनक मुख्य उद्देश्य यैह थिक कि प्रभु अहाँसँ कथा करैत छथि, दृष्टान्तक माध्यमसँ बता रहल छथि कि अहाँ कोनाक पिता परमेश्वरमे अपन जिनगीके मजगूत बना सकलहुँ हेँ। प्रभु चाहैत छथि कि अहाँ कमजोर नहि मुदा मजगूत जिनगीके बिताबैत रहू। प्रभु यीशु मसीहके समस्त दुष्ट आत्माक ऊपर अधिकार छनि। एहि घटनामे हमरा लोकनि एहू बातक ऊपर देख सकैत छी, किएक तऽ ओ मनुख कहलनि कि हम असगरे नहि थिकहुँ हेँ, हम तऽ सेना छी। तहन एहिके बादो प्रभु हुनका आज्ञा देलखिन ओहि सभक कि हिनकामे सँ निकल जो, आ ओ सब हुनकामे सँ निकलि कऽ ओ सुगरक बीचमे चलि गेलाह। प्रभु यीशु मसीह फेर अपन भूमिक दिस घुरि गेलाह। ई तऽ अहाँ जनिते छी जे लूक चिकित्सक रहथि, मुदा ओ एहि बातक एतेक नीक सँ बतौने छथि, तकरा जहन हमरा लोकनि लूकाक रचल सुसमाचारक पढ़बै तहन एहि बातक आर नीक सँ अध्ययन करबैक। तहन आउ, प्रभुक वचनक बड्ड नीक सँ बुझनाइ बड्ड जरूरी अछि। ओ कहैत रहल जे हम प्रभु यीशु मसीहक वस्त्र छुअके लेल हम स्वस्थ भऽ जायब। देखियौ, एक आदमीके एतेक विश्वास रहनि कि हम खाली प्रभु यीशु मसीहक वस्त्र जँ छू लेब तऽ हम स्वस्थ भऽ जायब। आ तुरन्त हुनक शोणित बहनाइ बन्द भऽ गेलनि, मुदा ओ स्त्री स्वयंमे बुझि गेलीह जे ओ स्वस्थ भऽ गेल छी। एहि पदक हमरा लोकनि पढ़ी, आ ओ तुरन्त हुनकामे सँ शोणित बहनाइ बन्द भऽ गेलनि, मुदा ओ स्त्री स्वयंमे एहि बातक बुझि गेली जे ओ स्वस्थ भऽ चुकल छथि। प्रभु यीशु स्वयं तुरन्त अनुभव कयलथि जे हमरामे सँ सामर्थ्य निकलल अछि। प्रभु पाछाँ मुड़ि कऽ पुछलखिन, हमर वस्त्र के छूने अछि? आब देखियौ, एहिठाम एतेक भीड़ रहैक कि केओ हुनका नहि बता सकैत रहथि कि हुनक वस्त्रक के छुअलखिन, किएक तऽ एतेक भीड़ रहै कि एक आदमी दोसर आदमीके ऊपर गिरैत रहैक। एहिके बादो प्रभु यीशु मसीह कहलखिन कि हमरा के छुलक, अर्थात हुनक हृदयमे जे भावना रहनि आ जाहि भावनासँ ओ स्त्री प्रभु यीशु मसीहके वस्त्रक स्पर्श करलखिन तऽ हुनका ई बात बुझा गेलनि कि हमर वस्त्रक केओ छूने अछि। हमर भाय बहिन, अहाँ केतबो भीड़मे छी, लाखों करोड़ोके भीड़मे, मुदा जँ प्रभुके लेल अहाँके हृदयमे स्थान अछि तऽ प्रभु जरूर अहाँके चिन्हत, अहाँके अपना लग बजा लेत। ई बात नहि अहाँ सोचबै जे हम भीड़मे लाखों लाखमे छी तऽ हम कोना कऽ बचि कऽ प्रभुके लग जा सकलहुँ हेँ। हमर भाय बहिन, अहाँ प्रभुके लग जा सकलहुँ हेँ। एहिठाम प्रभु एहि बातक बखान करैत छथि। एहिके बाद हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर हुनका कोना कऽ आगाँ लऽ जा रहल छथि। तहन आउ पद 28 देखब। प्रभु यीशुके शिष्य लोकनि हुनकासँ कहलनि, अहाँ तऽ देख रहल छी जे भीड़ अहाँके ऊपर खसि रहल अछि, एहिके बादो अहाँ पूछि रहल छी जे अहाँके के स्पर्श कयलक? हमरा के स्पर्श कयलथि, एहिसँ हम की अहाँके बतायब? हुनक शिष्य लोकनि हुनकासँ कहलनि जे अहाँके के छू लेलक, एहि बातक हम कोना बतायब प्रभु, किएक तऽ अहाँ देखिए रहल छी कि भीड़क भीड़ अहाँके ऊपर खसि रहल अछि। प्रभु यीशुके ऊपर विश्वास करलामे एहि बातक फायदा अहूँके भऽ जायत, जेना ओ स्त्री स्वयंमे अनुभव कयली जे ओ स्वस्थ भऽ चुकल छथि। मात्र एक बेर हुनका स्पर्श करलखिन आ ओ ठीक भऽ गेली। देखियौ, एहि तरह चमत्कारक माध्यमसँ प्रभु यीशु मसीहके शक्तिके श्रीमान मरकुस देखा रहल छथि। मरकुस एहिमे कनिको एम्हर ओम्हर नहि करैत छथिन। ओ नहि अकचकाबै छथिन कि हम कोना के बातक बतेबै आ लोकसभ ई बातक सुनि कऽ हमरा की कहत, ई बात हुनका मोनमे नहि रहनि। किएक तऽ श्रीमान मरकुसके एहि बातक ऊपर पूर्ण रूपेण विश्वास रहनि कि प्रभु हमरा सभक नीक कऽ सकैत छथि, तैँ ओ बस स्पष्ट रूपेँ एहि बातक ओहिठाम बता देलखिन। ओ स्त्री अनेरे प्रभुक स्पर्श नहि कयली, मुदा ई विश्वासक संगे कयली, तहने हुनक चंगाई भेटलनि। वा एना कहियौ, तहने हुनका चंगाई भेटलनि, हुनक चंगाई भेलैक। ई कथा तऽ बड्ड आसानीसँ अहाँ बाजि सकलहुँ हँ वा हम बाजि देलहुँ हँ, मुदा हुनक विश्वासक देखियौ, अर्थात ओहि स्त्रीके विश्वासक। हुनक विश्वासक कारणे ई घटना सम्भव भऽ सकलैक। वाचाक माध्यमसँ एहि समयमे हमरा लोकनि एहि बातक देख सकैत छी। तहन प्रभु यीशु मसीह ओहि मनुखक देखबाक हेतु हुनका स्पर्श कयने रहथि, चारू दिस दृष्टि कयलथि। ओ स्त्री डेराइत आ काँपैत जे हुनका संगे कतेक भलाई भेलनि अछि, ओ अयली आ प्रभुक चरणक ऊपर खसि कऽ ओ सभटा बातक सच सच बता देली। मुदा देखियौ, प्रभु इएह चाहैत छथि कि अहूँ प्रभुके स्वीकार करू आ सार्वजनिक रूपे सबके कहियौ कि प्रभु हमरा फायदा दियौने छथि। प्रभु हुनकासँ कहलनि, बेटी, अहाँके विश्वास अहाँके चंगाई प्रदान कयलथि। कुशलसँ जाउ आ अपन दुख पीड़ासँ बचल रहू। एहि बातक हमरा लोकनि 34 पदमे देख रहल छी। ओ स्त्री एहि परिस्थितिमे पछिला 12 बरखसँ छली, मुदा प्रभुके स्पर्श करनाइ मात्रसँ ओ चंगाई प्राप्त कऽ गेली। प्रभुके स्पर्शे बड अछि। मान लियौ अहूँ जँ प्रभुके संगे छी तऽ एहि बातक अनुभूति अहूँ अपना जिंदगीमे कऽ सकलहुँ हेँ। प्रभु यीशु आराधनाके अधिकारीके घरमे गेलाह। ओ एहिठाम लोकके कानैत से पीटैत आ शोर पारैत देखलनि। प्रभु यीशु मसीह घरक भीतर गेलाह और हुनकासँ कहलनि, अहाँ सब किएक शोर मचा रहल छी आ कानि रहलहुँ हेँ? ई बेटी अखन धरि मुअल नहि छथि, मुदा सुतल छथि। ओ सब यीशुके हँसी उड़ाबऽ लागलखिन। एहि बातक अहाँ 38 पदसँ लऽ कऽ 40 पदमे देख सकलहुँ हेँ। मुदा प्रभु जहन ओहि बौआके लग, ओहि नेन्हाके लग अन्दरमे गेलाह, ओ बच्चीके लग गेलाह, तऽ ओ ठीक भऽ गेली। प्रभु यीशु हाथ पकड़ि कऽ ओहि बेटीसँ कहलनि, लतिता कुमी, तलिता कुमी। ओ कहलखिन। एहि बातक अहाँ एक बेर आर देखियौ। प्रभु यीशु हाथ पकड़ि कऽ ओहि बेटीसँ कहलनि, तलिता कुमी। एहि शब्दक अर्थ होइत अछि, हे लड़की, अहाँके हम बाजि रहल छी जे अहाँ उठि जाउ। आ ओ उठि गेली। एहि तरह प्रभु यीशु मसीह चमत्कारक माध्यमसँ एहि बातक स्पष्टीकरण कऽ रहल छथि कि ओ केओ अनर्गल नहि, मुदा ओ पिता परमेश्वरक एकलौता पुत्र छथि। हमर भाय बहिन, आजुओक दिन प्रभु अहाँमे छथि, अहाँक संगे छथि, मुदा अहाँ चिन्हैत नहि छियनि। मुदा जँ अहाँ प्रभुके चिन्हबैक तऽ ई बात अहाँक जिंदगीमे कहियो नहि होइत। जेना देखियौ, ओहि लड़कीके प्रभु कहलखिन कि अहाँ उठि जाउ, ओ लड़की उठि गेली, जेकरा लोग मुअल बुझि कऽ वा एना कहियौ ओ लड़की सचमुचमे मृत भऽ गेल छली। मुदा एहिके बादो प्रभु यीशु मसीह हुनका जिंदगीके प्रदान कऽ देलखिन। तहन एहिठाम एकटा बात स्पष्ट भेलैक कि ओ स्वयं परमेश्वर छथि। इहो बातक मरकुस बड स्पष्ट जकाँ हुनका बता रहल छथिन। प्रभु हुनका एहि बातक लेल एहिठाम सावधान कयलथि और आज्ञा देलनि जे एहि बातक केओ नहि जानैक। आ प्रभु यीशु ई सेहो कहलनि, लड़कीके किछु खाय लए दियौन। देखियौ प्रभुक दयालुता, हुनका ओ नीक कऽ देलखिन, नीके नहि करलखिन, एना कहियौ हुनका प्राणदान दऽ देलखिन। आ तकरा बाद कहैत छथिन कि हिनका किछु खाय लए दियौन, बौआके किछु खाय लए दियौन। देखियौ हमर भाय बहिन, प्रभु कतेक तरस खाबैवला, कतेक दया करैवला प्रभु छथि। 12 बरखक धियापुताक लेल ई बातक अनुसरण करनाइ एतेक आसान नहि रहैक, किएक तऽ ओ मनुख बेटी रहैक आ बेटा धियापुताक लेल ई काज कठिन रहैक। आब देखियौ हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि कोनो कोनो बातक हमरा लोकनि एम्हर ओम्हर कह कऽ देखैत छी। आब तऽ अहाँसँ विदा होइके अवसर आबि गेल अछि, तहन आजुक दिन एहिठाम रुकि जायब। हाँ, हमरा एहिठाम पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीहक प्रेम अहाँक जिंदगीमे सदिखन बनल रहैक। आमीन।